राउत, श्री बहादुर राम, श्री यदुनंदन पंडित, श्री शोभाकांत महतो, श्री जगदीश मल्लिक, श्री झमेली मुखिया, श्री पनकलाल मंडल आ श्री लक्ष्मी दास। जतबा गोटे के नाम कहलहुँ मंचक पाछा चलाउ। हमर व्यवस्थापक लोकनि आश्वस्त भऽ जेता तकरा बाद सामान्य कार्यक्रम हम चाहब अध्यक्ष महोदय के आदेश श्रीमान हरिबाबू से निवेदन करबै जे दू शब्द आशीर्वचनक लेल बेचन ठाकुर के दथिन जे दीप जरौलक साहित्य मंच के लेल। और हम कही जे एकटा से निर्धारित और एकटा स्थापित मंच ई मैथिली के लेल एहिठाम से एकर लॉ के जतऽ से जरलैया चरौड़ागंज से एकटा परमानेंट हेबाक चाही, स्थापित मंच हेबाक चाही। तकर आशीर्वाद अपने दियौ जे बेचन जे काज कऽ रहल अछि ओ आगाँ बढ़ैत रहै। श्रीमान हरिबाबू अपने से निवेदन जे दू शब्द अपने माइक्रोफोन पर बजिए। एसडीओ साहब, डीसीएलआर जी तथा अन्य सम्मानित सज्जनगण तथा उपस्थित सज्जनगण, बेचन एक प्रयास प्रशंसनीय कह रहल कह सकै छी, कारण जे कार्य कऽ रहल है ई करे वाला कार्य गाँव गाँवमे भऽ रहलै है, मुदा हिनकर जे चेष्टा छनि ओ साधारण चेष्टा नहि, ओकरा हम प्रचेष्टा कहि सकै छियै जे ओ समाजके किछु एहन दिशा दिस तकबाक वास्ते प्रेरित कऽ रहल छथिन जे समाजक हित कामना, कल्याण, उत्थान और श्रेष्ठता मूलक दृष्टिकोण के विकसित करते तेँ हिनका हम एहि वास्ते धन्यवाद दै छियनि। यदि एहन शिक्षक लोकनि समाजमे रहै तऽ समाजक स्वरूप सुन्दर, विलक्षण और प्रशंसनीय भए जेतै। बस हम एते। बहुत बहुत धन्यवाद। एखन अपने उद्गार सुनलो श्रीमान जनक किशोर लाल दास जी के। एहिसँ पूर्व हमर भाई रामसेवक ठाकुर एकटा घोषणा केने रहै, तो ओ सम्माननीय सज्जन व्यक्ति जे अपने उपस्थित छियै सभा भी वो अपने मंच के पाछा चल आबी ताकि कार्यक्रम के सुचारू रूप से चला जाए। आप आगा के घोषणा सुनल जाओ। अति व्यवस्थित श्रीमान हमरा कान में किछु कहले निश्चित रूप से हिनका बाध्यता, लेकिन सर कार्यक्रमक आयोजन जे कार्य भेलैया ओ सम्मान और आशीर्वाद के हम करी शुरू कर रहल छी। हम मंच पर आमंत्रित करऽ चाहबै सुश्री शिल्पी कुमारी के अभिनय में जे बेचन ठाकुर द्वारा आयोजित सुंदर सन नाटक, ओहि नाटक में जे अभिनय में उत्कृष्ट पात्रता के लेल से सुश्री शिल्पी कुमारी के मंच पर आमंत्रित करऽ चाहि रहल छी। मंच आ निवेदन करबै श्रीमान डॉक्टर उषा महासेठ जी से जे शिल्पी के सम्मानित करथिन। व्यवस्थापक महोदय से जे सम्मानक पात्र सम्मान समारोह विदेश सम्मान समारोह जे छै तकर किछु गिफ्ट आ माल्यार्पण एखन भऽ रहल छै और एकर जे प्रशस्ति पत्र एक बेर जोरदार ताली, हमर जोरदार ताली। ई सम्मान राष्ट्रीय स्तरक सम्मान छै, एकर प्रशस्ति पत्र डाक सँ एबा में विलम्ब भेलैए तें हिनका सर्टिफिकेट सेहो विदेह सम्मान समारोह और प्रतीक चिन्ह प्रदान करते। बहुत बहुत धन्यवाद। अब मंच पर आमंत्रित करा जाए सुश्री प्रियंका कुमारी के। प्रियंका जी अपने मंच पर आबी। बहुत बहुत धन्यवाद। प्रियंका कुमारी अपने मंच पर आबी और हास्य के लिए मैं जियो बेटा और हास्य कॉमेडी बच्ची कॉमेडी के लिए पुरस्कृत भऽ रहल अछि। बहुत बहुत पढ़ल लिखल धैर्यवान व्यक्तित्व के कॉमेडी करब हास्य करब असंभव होइ छै, मुदा ई बच्चा के हास्य प्रस्तुति के लिए सम्मानित कर रहल अछि मंच डॉक्टर उषा महासेठ द्वारा। पुनः नृत्य के लेल सुश्री सुलेखा कुमारी चनौरागंज, सुश्री सुलेखा कुमारी चनौरागंज उनका निवेदन करवे जो मंच धरावे सुलेखा जी और उनका नृत्य के लिए सुलेखा के सम्मानित करलखिन डॉक्टर उषा महासेठ जी। एक जोरदार थपड़ी होना चाहिए। इस सम्मान छियै, घर में सम्मान छै, घर में बौआ कहबे तहने ओ बाबू हेतै। घर के आशीर्वाद, my बाप के आशीर्वाद संतति के जीवन भरि फलित फलित रहे छै। ई आशीर्वाद एकरा भेट रहली है। बहुत बहुत धन्यवाद। आशीर्वादक स्वरूप अपने लोग जोरदार ताली बजबे हुए आशीर्वाद देते बच्चा के। बहुत बहुत धन्यवाद। अब डॉक्टर साहब से निवेदन करबै, डॉक्टर साहिबा से जाब अपन स्थान ग्रहण कराय। श्रीमती उषा महासेठ जी से निवेदन करबै जाब अपन अतिथि के जे स्थान तकरा ग्रहण करे। अब मंच पर आमद श्रीमान रमेश कुमार भारती वर्मा, श्रीमान रमेश कुमार भारती वर्मा उनका चित्रकला के लिए सम्मानित करते। हम निवेदन करवे परम आदरणीय एसडीओ साहब से जो मंच पर आबि के बच्चा के चित्रकला के लिए और श्रीमान जगदीश प्रसाद मंडल जी से सेहो निवेदन करवे जे अहाँ के जे धिया पुता छै ते दुनू गोटे मिल के बच्चा के सम्मानित कयल जाओ। जोरदार ताली से स्वागत कयल जाओ, बच्चा के सम्मानित कयल जाओ। एक आशीर्वचनक स्वरूप श्रीमान अनुमंडला पदाधिकारी झंझारपुर अनुमंडल से आशीर्वाद ले और श्रीमान पनकलाल मंडल जी अपने से निवेदन के मंच पर शीघ्रता पूर्वक आवी। श्रीमान पनकलाल मंडल जी और चित्रकला पर विदेश सम्मान के लिए श्रीमान पनकलाल मंडल जी ई काम घर से ताकि ताकि का कहीं जे महिषक पीठ जे राग अलापे तकर भाव के बूझऽ पड़तै, हर कान ल जे बतियावे तकर भाव के बूझऽ पड़तै, कतौ हेरायल लोरिकैनक भाषा तकरा फेर से ताकऽ पड़तै। पनकलाल मंडल जी के श्रीमान एसडीओ साहब और आदरणीय जनकलाल बाबू अध्यक्ष महोदय उनका से निवेदन करबै जे दुनू गोटे सम्मिलित स्वरूप में इनका सम्मानित करथिन। और पनकलाल मंडल जी चित्रकला के लिए अपने सम्मानित कयल जा रहल है। विदेश सम्मान एकटा राष्ट्रीय सम्मान, मैथिली में एकटा राष्ट्रीय सम्मान अछि विदेश सम्मान। श्रीमान दुर्गानंद ठाकुर जी निवेदन करबै एसडीओ साहब से स्थान ग्रहण कऽ 2 मिनट के लिए। और श्रीमान दुर्गानंद ठाकुर हास्य कलाकारक रूप में सम्मानित करक लेल श्रीमान डीसीएलआर महोदय स्वयं कला साहित्य कला और श्रीमान हरि बाबू दुनू गोटे मिलकर बच्चा के आशीर्वाद प्रदान कयल जाओ। बउआ दुर्गानंद ठाकुर चनौरागंज इनका हास्य प्रस्तुति के लेल, हास्य अभिनय के लेल इनका सम्मानित कर रहल डीसीएलआर साहब। बहुत बहुत धन्यवाद। श्रीमान अमित रंजन पौरा चनौरागंज जे डांस के लिए होता उनको निवेदन करवे अमित रंजन जी के। और एक सूचना जे भाई जगदीश मल्लिक जी उनका सेहो शिल्प के लिए मूंगी पथिया सूती बनेबाक लेल सम्मानित विदेश सम्मान करते हैं, मुदा कोनो कारण से अनुपस्थित है, अस्वस्थता कारण नहीं आबि सकला है, उनका घर पर ही सम्मान पहुंचा दिल जेतै श्री जगदीश मल्लिक जी के। और अमित रंजन जी पौराम चनौरागंज उनका से निवेदन करबनि श्रीमान जगदीश प्रसाद मंडल जी से जे बउआ के और श्रीमान कपिलेश्वर राव जी जो अपने एहिठाम होय तो आबि के एहि बच्चा के सम्मानित करी अपने मंच पर आबी श्रीमान जगदीश प्रसाद मंडल जी और एवं कपिलेश्वर राव जी। जगदीश प्रसाद मंडल जी एकटा एहि क्षेत्र में मैथिली कथा साहित्य, मैथिली उपन्यास, मैथिली नाटक, मैथिली कविता के एकटा आधार स्तंभ श्रीमान जगदीश प्रसाद मंडल जी के हाथे ई सम्मान आशीर्वाद कोटि कोटि आशीर्वादक समान अछि। आओ दुनू गोटे मिल गई बच्चा के सम्मानित करी। श्रीमान यदुनंदन पंडित ताली के गड़गड़ाहट पर श्रीमान यदुनंदन पंडित जी ई बहुत ई पंडित जी कुम्हारक वृत्ति करैत छथि, बर्तन बनैत छथि, गढ़ैत छथि, मुदा गढ़ि के बेच के गुजर करैत हेता, कहियो कल्पना नहीं केने हेथिन जे अहू कला के सम्मान होइ छै। मुदा विदेह सम्मान समारोह एहि कलाकार के तकलक अछि जे माइक में आवाज टाइट नहीं दऽ सकै छथिन, मुदा सब किछु प्रदान केलखिन है पंडित जी, हुनका सम्मानित कर रहलखिन है श्रीमान बलराम साहु जी और श्रीमान जनक किशोर लाल दास जी। डॉक्टर जनक किशोर लाल दास जी और बलराम साहु जी अपने से निवेदन के अपने मंच पर आबी आ पंडित जी के एक बेर जोरदार ताली के संग आशीर्वचनक समय छै, आशीर्वचन हिनका दियौ। दोनों गोटे मिल गई गिफ्ट हिनका प्रदान करू, एक बार जोरदार ताली। और अहाँ के जे प्रशस्ति पत्र सर्टिफिकेट भेटत तकरा शीशा लगा के सिंह द्वार पर टांगब और अगरबत्ती देखेबे कियाकि राष्ट्रीय सम्मान छियै, मैथिली राष्ट्रीय सम्मान। श्रीमान बहादुर राम रसन चौकी के लेल बहादुर राम और बहादुर राम के हम सम्मानित करक लेल एक बेर आर कष्ट देबा चाहबनि श्रीमान BCLR महोदय के, जो बहादुर राम के बहादुर राम रसन चौकी, रसन चौकी जे विलीन भ गेलै, आहा ओहि रसन चौकी वादनक लेल खुर्दक रसन चौकी शहनाई, जकरा लेल कतौ कोनो स्कूल नहि रहे, पाठशाला नहि रहे, जन्मजात गुण होइत रहे जे प्रत्येक शुभ घड़ी में हुनका घर पर दऽ देल जेतनि। श्रीमान शोभाकांत महतो जी अभिनय लेल, अभिनयक लेल श्रीमान शोभाकांत महतो जी जल्दी करिए अपने मंच पर आबी। श्रीमान शोभाकांत महतो जी हमर डीसीआर महोदय ठाढ़ भऽ चुकल छथि अहाँके सम्मान देबाक लेल। श्रीमान शोभाकांत महतो जी नहीं छथि, शोभाकांत महतो, श्रीमान शोभाकांत महतो जी, श्रीमान झमेली मुखिया, झमेली मुखिया शिल्प वस्तु कला के लेल ई मुखिया, मुखिया जी अपन वृत्त से हट के बरही के काज काठ के खोदि के ओकर श्रमजान बनेबा के काज करै छथि। झमेली मुखिया जी अपन लीक से हट के, यानी कला ककरो बपौती नहीं छियै, ककरो कीनल नहीं छियै, जकरा जतेक सामर्थ्य छै ओहि क्षेत्र में तते पताका फहरा सकैए। श्रीमान डीसीआर महोदय सॉरी सर, और अपने निवेदन करल जे अपने हिनका श्रीमान अजय कुमार दास जी सेहो अपने आबी और भाई के श्रीमान झमेली मुखिया के सम्मानित करी माल्यार्पण पहिरा के भाई अजय कुमार दास जी अपने मंच धरि आबी। एक सेकंड अजय बाबू प्लीज। दोनों गोटे मिलकर इनका प्रदान करूं गिफ्ट। झमेली मुखिया जे मुखिया जी वस्तु शिल्प कला में महारत हासिल केने छथि, बहुत बहुत धन्यवाद प्लीज। और कृषि आत्मनिर्भर कहने रही जे अयाची के 2 कट्ठा बाड़ी, मुदा कतौ हाथ नहीं पसारलखिन, अपने बाड़ी के साग से गुजर गेलखिन। सएह एहि युगक श्रीमान लक्ष्मी दास जे कट्ठा 2 कट्ठा 4 कट्ठा में खेत रहे, स्वाभिमानक संग आत्मनिर्भरता से कृषि कार्य कऽ के जीव रहल छथि। हुनका ई मंच वंदना करैए, हुनका ई मंच सम्मानित कऽ रहल अछि। असम्मानित